छी किया ये कन्या रुकू ने ये बात मानू ने ये रुक नहीं ये ये कन्या बात हमरा पीछे पीछे केला केला हमरा पीछे पीछे आबै है कथी ला आय कन्या किया गुस्सा होइ छी कनी किया बात- भागल जाइ छी की तकलीफ होया अहाँ के जे भागल जाइ छी से कहू भागू तऽ। नहीं तो हम की करू की करू भागू नहीं तो आ दैबा दैबा हमर जिंदगी बर्बाद भऽ गेल कोन मनसा से बियाह भऽ गेल से नहीं जान गई मैं गई मैं और हम नहि दै छी अहाँके कोन चीज के हम दिक्कत दै छी अरे पोता शांति बुटी खा के आबै छै आ 3-3 बजे भोरहरिया तक हमरा परेशान करै छै ई नीक वाला कायदा छै से तऽ सही में हम शांति बुद्धि खा लै छी ए तोरा तऽ के खाओ शांति बुटी खा के आय ते दुआरे करिया तम साले पिता रहे रे मैं तो कथी लग रहबे आब नहि खायब आब नहि खायब घर चलो घर चलो इज्जत वाली बात है झूठो के खाली परेशान करे है अखन तक एगो हमरा बौआ नहीं देला अखन तक एगो बौआ नहीं देला झूठो के परेशान करैत रहे हमर साथ अखन गर्मी छै हमरा मोन आबै के चार में पिए अखन गर्मी में एकदम काला भऽ जेतै झड़ै के जेतै बच्चा बाप सामने हो केहन केहन बात शरम न लागे छौ कनिया नहीं कानू नहीं कानू लोग सब देखते सुनते त की कहते नहीं जेबै भगना करू कनिया लोग सब हम बुढ़बा नहीं जेबै वही घर में हम कतौ जाके मर ए, जेब ई सब हम नहीं। कटि जाब लेकिन बुढ़वा बुढ़ौरा केहन के जन्मौले हम नहीं रहबो तोरा घर में तोरा बेटा जरे नहीं रहबो हम छोड़ चल चप्पल चल हम नहीं जेबै घुर कऽ कनिया की करिए जब आप चल बूढ़ ना। बेटा भऽ गेलै तब हमरे की गलती ये है चल ने अरे ठनका में पैदा भेलै ठनका एकरा देह पर गिरले छोटे रहि चल गेलै ने ना ना लोग छी नहीं जेबै घुर कऽ घर हम नहीं जेबै भाग ने बाबू कनी अरे मनेबे तऽ उहे से ने कहै छियै हे कनिया हे देखू हे हे हमरे शपथ या मर रहा अहाँके ददिया ससुर के शपथ या अच्छा मरला दादा ससुर के मरला दादा हमरा बस कहता मरला दादा हमरा का शौक सिंगर पूरा करैता बहुत पोता शांति से खा के भर भर परेशान करे है आ 10 बजे तक सुते है काम काज नहीं करे है आय एना में केना दिन दुनिया चलता है सही तो कहे ओकर कुपातर कही के शांति बुटी खेल रहा छै सुजल दे के कमा के देते सौ सिंगार के देते रे कनिया के के जान भागल जाइ छै बाऊ गाय बाऊ कतऽ भागै छै हम नहीं रहबे हम नहीं रहबे हम हम कतौ कतऽ रहबै से नहि हम कतौ भाग जायब लेकिन नहीं रहबे घर में कनिया ई काज नहि करै छियै भागू नहि कैला ने भागू हे देखू हैं? हे देखू सब दिन परेशान हुए घर में मरू जरू ऐसा बढ़िया कि हम कतौ भाग जाओ किया मरब बाहर जाके मर जाओ अरे मरद अहाँके दुश्मन आह, अहाँ किया मरब कनिया सुनू ने ये नहीं सुनबे ये हमरा तोरा पीछे तो हम पिताजी। चप्पल लगा मारबै हमरा पीछे हेतै तो हम चप्पल लगा मारबै पकड़ ने रे पकड़ ने रे अरे घर भगले कि नहीं भगले चल चल छोड़ हमर बे चल ना घर कनिया हे छोड़ हमर बे कनिया भैया पीछे सजाए बौआ अरे रुक ना रे रोक ना रे चल जाए हो भैया पीछे सखी हरने जाए बौआ कि कक्का बौआ बौआ करे हो कक्का बात बोलो बताई एगो मोरा दीपक हाँ। देखक ना तोर जे भजैया है ना हाँ। हमर झुना लाल के कनिया हाँ। देखै छी भागल जाए कन बुआ यहाँ मोटरसाइकिल से कन भागल जाए तो हम की करी हमर बहू है हैं एहि रास्ता से जते मौगी सब हो गए सब इहे रास्ता से जाएगा भगवा परुआ एकर रोड के नाम अरे ई उहे उहे से भगवा बरोवा रोड भ गेलै है जते आइ काल्हि अपना गांव के मौगी सब भागलो है रेल में कटलो है जते देर कतौ जाके गेलो जते है देर में हमरा साथ बकतूती कर जते देर में खिहारक ने हो बौआ दौड़ नहि पाबै छी गोर टूटल है कनी अपनी बुलेटवा से जाके छोड़ कनी पकड़ हम जाके जे छै से ओकरा मना दिए गो हाँ। आ बाद में जाके भैया लऽ जेतै गो हैं त तू की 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 चाहै छौ बहु ओकर दू नहि लऽ जेतै की कहै छौ हमरा बौआ हे देखा देखा हमर बात मान ला बौआ हे तू अगर हमर देखा तू अगर हमर दियाद नहि ने रहितह तऽ तोरा हम जे छै से एक बेर तोहर बात नहि मानितियऽ कतऽ भागल जाइ छै ओ अब कतऽ जा है गुस्सा पिस्ता मत में कतऽ जाके मारि खेप देते तऽ फंसब हम सब ना चलो। बौआ कनी मना लग जा अच्छा चलो तू बैस तो हम लोग को अबै छियौ बैठ जा। बैस एतै एतै बैस अच्छा ठीक है जल्दी लेने अबुआ जी को आबै छियौ आबै छियौ भगले बहुत पोता भगले यौ भाई, यौ, यौ। बौआ रो बौआ हमर बौआ बे भागल अरे अहाँके बाबू कहलक हन अहाँके बहू के मनबै लए अहाँ कहला बाप बाप करै अहाँके बाबू ओतऽ बैसल अइ घरमे जाउ अहाँ बैसू गऽ ठीक छै हम ठीक लऽ छै कऽ अबै छी जाउ बौआ नहि नहि या कनी आनि दै छी जाउ ने यौ केहन बात करै छी एकर भऽ गेलै मनबै लए हमरा कहलकै जे बात है हैं? अरे तोरी भाई ई तऽ बुझाइ छै रहीस खानदान के बेटी छै ई रोड पर किया सुतल छी यै रोड पर सुतल छी मरे ला ताकि कोनो गाड़ी घोड़ा आबे हमरा पीछ के चल जाए। हैं? कथी लए गाड़ी घोड़ा वाला के फंसबै छै बेचारा कोन कसूर गाड़ी घोड़ा वाला के लड़ाई भेल हन अहाँके सएह बहु में आ गाड़ी वाला के अहाँ फंसेबै हम मर जेबै तऽ फंसेतै के कपार आँय? आँय? हमरा नहि फंसेबै के हमरा मरे के आ बुझहक कथी लए हम मरऽ चाहै छी भगवान एते सुन्दर रंग रूप देलक हन कोन चीज के कमी है अरे एते सुन्दर बहु जे अगर हमरा सबके रहिते तऽ गोर धो धो के ओकरा पीबैत रहितू हम हाँ सही में सुंदरता के जतेक बखान पहिला बेर आइ कोई गला मिल रहल छै कते सुकून मिलै छै बहु है दोसर के गला हमरा से मिलै छै कहलहुँ कोन चीज के दिक्कत है अहाँके किया मरे ला चाहै छी हमरा भाई मर्दा बाजरे कुछ के सुख नहीं हम नहीं रहबे आ दोसर मर्दाबा सुख देते तो ओकरा साथे रहबै जे मर्दबा सुख देते ओकरा जरे रह जेबे लेकिन ओकरा जरे नहीं रहबे भगवान भगवान दुनिया के हर चीज हमरा देने है गाड़ी है घोड़ा है घर है पैसा है हैं? दू दू गो भौजाई है नटिनिया जे हरदम गारि दैत रहै है हैं? कहे खाना बना कऽ नहि देबो टुनकी वाला शरद हुआ जाके बहु कऽ लेगो और एते सुंदर बहु रास्ता पर में सुति कऽ जान दऽ रहल छै किया नहि बहु कऽ ली हमरा चाही नहि कुछो हमरा बहु चाही हाँ तो हमरो से चाही निमन का सही में हाँ तो निमन से बनबै तऽ अहाँके से चाही आ हमरा बहु चाही तऽ कथी लए रोड पर बौआइ छी चलू ने दुनू आदमी जौआ जौई कऽ कऽ दुनू आदमी बियाह कऽ लै छी हाँ तो हमरा खुश ए रखबै ना बड़ नीक लागत संडे के अंडे मंडे के मछली ट्यूजडे के जे छै से मुर्गा थर्सडे के जे अहाँ कहबै तऽ सएह देबै आ वेडनेसडे के नागा रह दियौ फ्राइडे के फ्राई करबै आ फेर सैटरडे के तऽ बुझियौ जे छै दैया के दैया देखो तऽ चिकन आछि वाह वाह हम एने कहै सपना छै में भौजाइ गारि दै है मौगी कहै चिकन छी हाँ ए सही बात हाँ लेकिन ओकरा की कहबै जे अहाँके सैं अगर जे छै पीछे से एतै आ हमर दियाद अगर हमर कक्का एतै तऽ ओ तऽ हमरा केस नोचि लेतै आँय? ओकरा हम कहबै हमरा ओ मनसा पसंद नहीं है हमरा ई हट्ठा कट्ठा पसंद है हम एकरा साथे रहबै बहिनी, हम मौगी बंठा ज्यादा- साथे नहीं रहबै हम लमका साथे रहबै मौगी ज्यादा बुलंट है खा पी कऽ पूरा टेट भेलै मारलकै तऽ पच सौ जे छै पचका देलकै कहलहुँ जे हमरा साथे चलबै हाँ सही में सही में वाह बेटा तोहर भाग जाय गेलो बाबू हाँ, छोरा कखन गेलै हन से अखन तक नहि एलै हो अरे गेलै हन ओहिमे टाइम लगतै ने मनेतै बुझेतै बात के समझेतै बुझेतै तब ने लऽ के एतै रे कथी ला चिंता कर जा चुपचाप बैठ तऽ केना ने हम चिंता करू आँय हमर बहु भागि गेलै तब ने हम चिंता करियै सरबा भाई जो तोरा करनी छै ना भांग खा के घर में पड़ल रहै छै भिंड के तरह कुंभकर्ण के बाप के तरह है किया न देती का कन्या के कमा के पूर्ति कऽ के रे बगल भागी गेलो हन बहु रे बहु कह या के चुप रह नहीं तो लाठी मुंह में कोच देबो हम गलती करे आई आ भुगते पड़े हमरा मगर बहुते टाइम लग गेलै सही बात है कर एते टाइम तऽ नहीं लगवा के चाही कैसा पॉइंट सिया मेरा नाप का नाप लिया मेरा सीधिया मेरा बाप का कैसा पॉइंट सिया तूने मेरे नाप का नाप लिया मेरा दर्जी सीधिया मेरा बाप का सर के कहलिए हमर नाप करे के सिए ले आ से हमर बाप के नाप से सी देलकै पॉइंट सर उपटल से मूसो से कटवा देलकै ए, पता रे हे भगवान केहन युग समय आबि गेलै कि पढ़ल लिखल लड़का पगला गेलै बुझल बौआ रे हमर पुतोह के देखली हँ what पुतौ कह के मतलब छै ई बौआ ई जे सार हमर बेटा है ना भांग काटि के हमर पुतोह के तंग केलकै ताहि दुआरे भागि गेलै हमरे दियाद के एगो छौड़ा है ना ओकरे भेजलियै हन मनाबे के लिए जे अखन तक नहि एलै हन बौआ सिन्नी भे हमरा देख के हंसै छै रे आ, सरवा, उ हंसे है तऽ तोर बाप के तेल जरै हौ रे बौआ हंसे किया छै कहलिया जे गेलै हन उ वापस नहीं आबै छै हाँ, कहै के मतलब कहै के मतलब हमर कहै के मतलब ई छै हमर बाबू जाय दुनिया छोड़ के गेलै उ वापस एलै नहीं ना छोड़ बड़ी सिन्नी हमरा बाप थोड़े मारने से नहीं वापस होते रे तोर बाप बजे के शुरू नहीं छौ एकरा बजे दही करो बुआ बात ओइ काकी जे मरलै वापस एलै रे सार हमर पुतोह के देखली हन से कहै छियौ उ नहीं एता उ वापस जिंदगी में नहीं एता उ चलि गेला तऽ चलि गेला उ वापस नहीं एता एहि दुनिया में जे गेलन उ एलै हन बाबू तोरी के बहिन। यहाँ बस नहीं होते। तब तब सरवा कहीं के आई सब जे करतूत भेलो तोरा कारण सँ आ तू जे ठीक रहता त एना नहीं होती ते। अब आप मारला तो गाड़ फाड़ दबा। सरवा कहीं के लुत्ती है चल देखियो चल। ये पुताऊ ये पुताऊ ये पुताऊ ये पुताऊ। हाँ भौजाई अंदर में कहलिए कि लीजिए ना, आपको खाली सेया देता था ना भात दाल चोखा खाने के लिए, आ ई घर में खाली किशमिश काजू। लिया लिया चप दिना मुंह में मार लिया। ओ हो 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 देखियो अहाँ के किशमिश बादाम छहोरा लिया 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 लिया। गे my. ई देखियो ई वाला टॉफी जे छै से ई स्पेशल टॉफी छै, ई डिब्बा बंद। कहियो से अहाँ के एहन गोलका वाला टॉफी खुएन छलै? नहीं ने? कहियो नहीं। नहीं ने? हाँ लिया, मुँह खोलू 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 खोलू। नहीं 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 हे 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 हे। गे my गे my बुझौ का ई खजूरिया हम अपना ना बनैले छलिया। आय ई काजू किशमिश बादाम हमर से ला के दैया, अहाँ जे ई मौगी के खिया रहल छियै से अहाँ के बहू है। गई भौजैया गई गई मोटकी, कते खेबै और कते खेबै, खा खा के तऽ भऽ गेलै मोटा गेल। आब हमर कनिया के खा दही ने, ई मतलब हमर छै सेटिंग वाली कनिया। गे दाय गे दाय गे घर के सब सामान ई मौगी के खिला रहल है गे। खाइए ना। गे हमरा मन नहीं करे ई घर में रहती रा। एके बेर फेंक ई दही। कुमार ठंडा दोसरे डरामा घर में शुरू कर देलकै या। खोंच में रख लीजिए। हम जाइ छी घर से बाहर, हम नहीं रहब घर में। मूड़ी धऽ देबो सीधा चूल्हा में। जखन हम कहै छलियै हन भौजी ये हमरा खाना निकालि कऽ दिअ, तऽ की कहै छलियै अहाँ बहु जाकऽ कऽ लिअ गऽ, बहु जाकऽ कऽ लिअ गऽ। भौजी ये कनि हमरा ई दिअ तऽ जाकऽ बहु कऽ लिअ गऽ। अहाँ राति दिन राति दिन हमरा जे छै से ताना मारै छलहुँ। ताहि चक्करमे हम कहलहुँ जे अहाँ सब तऽ बियाह करेबै नहि, एहिसँ बढ़िआँ बियाहले कनिया लऽ अबी, ताहि दुआरे बियाहलके लऽ एलियै हन। दूर जाओ हाँ? दूर जाओ, केहन छी? अरे बियाह शादी करती रह त कुमार की छौरी से जे छट छट करते रह, ई बियाहली मौगी के उठा के लिए लिया। गांव समाज के लोग की कहतै? हमरा त थू थू करतै, हमरा कोई रास्ता नहीं चले देते यहाँ के ड्रामा देख के। रखबै हम तऽ गांव समाज के लोग की करतै? गांव समाज के अहाँके बड़ चिंता या तऽ जाओ गांव समाज में ढोल पीट दियौ ग, जाओ। गे माय गे, जाओ। अहाँ एकरा घर में रखबै? जाओ, जाओ। हम नहीं रहबै घर में, हमरा नहीं कोनो मतलब है। दुनिया जलता है जलने दो, आ किशमिश मुंह में जाने दो। देखियो छहोरा किशमिश सब खाओ। आई भौजाई के ऊपर नहीं रहू, ई तऽ चाहै छै कि भरि जिंदगी कमा कमा के हमरा दिया, ई तऽ चाहबे नहि करै छै कि हमर शादी हम बियाह कथी ला हुआ। चाहबै कि भरि जिंदगी हमरा दो कमा के? हमरा से नहीं है जे हम देर के ऊपर छलर मलर करबै। कहाँ कता के मौगी के उठा के लिए ले, न जात के पता है न बिरादरी के पता है, आ घर में उठा के धो देलकै। हमरा कोनो बात नहीं, हम एनाहिते खुशी। एनाहिते खुश छी, भोगतै ले ना लेकिन देबै। हम एकरा रहै नहीं देबौ, एकरा घर से हम भगैबौ। जाइ छौ 5 गो लोग के बजेबौ, पंचायती बैठैबौ, तब देखियही, तब देखिए तोरा साथ हम की करै छियौ। जो घर जा बजर ने खसलै ई मौगी के लकवा ले धरको, तब हमरा कह दिए। जाइ छियौ हम 5 गो समाज के कहेला। बाबू हाँ तू केहन के भेद हक से नहीं कही, तोरा हम मना करे छलिया नहीं भेजा। अरे वो कत्तो रहा है वो दुआ दुआ के पकड़ के नोगा रीढ़ के हड्डी ने तोड़ देल के हमरे नाम नहीं। की ले भेल मुक्तापुर मनसुखा वाली। बौआ? मुक्तापुर वाली। हाँ। कहले कि हमर पुतौआ के देखलिए हन। अहाँ के पुतौआ सबसे के? बाजै छै बाबू। अरे की भेलै अहाँ के पुतौआ के? सर एना या जब तक के केकरो पूछबै नहि तऽ कोना पता लगतै? अच्छा लोगे से लोग के पता लागै छै रे। तू कहलक हम चिन्है छियै तऽ ओकरा घर पर जाबे की छौ? चुप। अरे की भेलै अहाँ के पुतौआ के? कहबै तब ने हम जानबै। कनिया की कहू, ई सरवा जे कुपात है हमर बेटा है, हाँ। रोज सुबह शाम भांग खा के घर में चलि आवे है, सुति रहे नहीं, काम धंधा करे कुछ नहीं करे। वह तमसा के हमर पुतौआ घर से भागि गेलै। भागि तऽ गेलै, रास्ता में एगो हमरे दियाद नहीं है। हाँ हाँ हाँ। बौआ जो है कर गोरका, हाँ। तकरे कहलिए रे बौआ मोटरसाइकिल के कनी अपना कनी हमर जे पुतौआ जे भागल जाए है तकरा पकड़ के ला देगन। उ छोड़ा गेलै लऽ ला, अभी तक नहीं एलै। तऽ हिनकर पुतौ भागि गेलनि? अब की जाने गेलियै कतऽ गेलै की से। कहू काकी, बीच में कनी धार में मनी हम फंसल छी। खटपट भऽ गेलै ने तऽ उएह दुआरे भागि गेलै। यो तऽ किया झगड़ा लड़ाई करै छी घर में? आय काम काज करबै, नीक से रहबै, भांग खाना जरूरी छै। आय हमरा आदत छै कनी खा लै छियै तऽ उएह लगन भऽ गेल छै। अब मुंह में हम घुसा देबै इएह सटका हम। अब अहाँके कन्या के आदत लेकर हाँ। कतऽ गेल? केकरा बामा पुराली के दियोर दा कहै छियै? हाँ हाँ, दीपके ने नाम है। हाँ, मामा पुराली तभिए हल्ला करते जाइ छलै जे हमर दियोर एगो मौगी के लेकर चलि एगो मौगी के लेकर चलि एलै। अरे तोरी के सही कहलियै? हाँ, सही कहै छियै अभी तऽ। बौआ। हाँ बाबू। चल, तोहर कनिया भेट गेल, आब चुपचाप चल। भेट गेलै ने बाबू? हाँ, चल ना। चल ने तऽ। ठीक है, ठीक है। कनिया मुक्ता वाले, चल आयो का रीढ़ के हड्डी ने तोलू, हमरा नाम नहीं। हालियो हालियो हालियो। यौ, ई साड़ी कतऽ लगी जाइ छै? बुझो, ई साड़ी तऽ हमरा ना देने छलियै चौरचन में, छठि में, करवा चौथ में, बरसात पावन में। हमरा पता यऽ कि चौरचन में अहाँके ई देन छलू हम हाँ। आ करवा चौथ में ई देन छलू हम आ छठि में ई देन छलू हम। आइयो तऽ लेकिन हमरा साड़ी दे के केना अहाँ छीन लेलियै? ई सब अच्छा बात एनाहिते है? होइ छै, एनाहिते होइ छै। समय समय के बात छै, समय समय पर होइ छै। कखनो गधा के ऊपर नाव रहै छै आ कखनो नाव पर गधा रहै छै। देखियौ, गेदाइ, ई अहाँ हमर देवर लेकिन बहुत ई केलक संडे के हन। पहिरब, ई मंडे के आ ई ट्यूसडे के। हाँ। ठीक है, थर्सडे, फ्राइडे और सैटरडे ई और खरीद लेबै। खरीद लेबै ना? ई ब्लाउज, आइयो, ई ब्लाउज पूरा हमरा फिटिंग से हेतै। साड़ी छीन के ई मौगी के कहाँ कतऽ से उठा के लिए ले बियारी मौगी के आ ओकरा साड़ी दऽ देलियै हमरा से छीन के। चुप, चुप। बहू के सामने में तो हम अपना बाप के बिसरि जेबै। तू कथी छके, भौजैया छ तू? चुप दूर रह। जाओ, दूर जाओ। ठीक है, कहै मर्दावा सब के, मर्दावा सब एक ठीक जाय पर है। कहियो ने रहै। ई ठीक है, ई पूरा कटिंग। हां, हमर बला चोली के पी बट हाँ, चलू, ई लियो। ये लियो, हाँ। ये दोस्ती काली की बलाज बड़का होत, हम मोटाल छियै ना। हट अहाँ करो। पातर दुबर छी। हट करो। फिटिंग करवा लेबै की यौ? तब मेरे राजा जी अरे दिया है। आजा मोरे राजा, बहिया में आजा। नहीं देखै छै भौजाई के, नहीं देखै छै भौजाई के। हैं? एते रुगाइस करे के त घर में चल जा, हमरा सामने में नहीं करू, हमरा जलन होइया। केकरा? हमरा। अहाँके हम सएह छी जे जलन होइया? दियोर छी, देर दियोर से छियै किया ने, जलन देर हेतै? देखता रहबै ना। राजा जी, चलिए ना, घरे में चलते हैं, जलन होता है तो होने चलो दीजिए ना। चलो। अरे तू कहाँ चले, कहाँ चले रे सरवा रे, इधर रे मुरे, अरे काका, रुका इधर। आउ, कतऽ रहि गेल छलऽ हो? है, हे, हे, भौजी, अहाँ इम्हर रुको ने, रुको ने। अहाँके हम की समझेलहुँ हन, की समझेलहुँ हन? अहाँके कहलहुँ ने कि रामचंद्र सन के अहाँके सैं यऽ। ऐं, एकरा कहियो जे छै से अहाँ निरादर नहि करबै। हरदम भाईजी के चरण धो धो कऽ, धो धो कऽ पीबू। ससुर के चरण में चारू धाम होइ छै, चारू धाम होइ छै। आ जे ससुर के सेवा करे उएह पुतोह के नाम होइ छै। हरदम कक्का के सेवा करबै। अखनो हमरा ओ दिन याद यऽ कि कक्का रिक्शा ठेला चला कऽ केना कऽ, केना कऽ एकरा पढ़ेलखिन लिखेलखिन, केना कऽ महल ऊपर महल, महल महल, महल पर महल बनेलखिन। ऐं, अहाँके हम कते समझेलहुँ आ ताहि समझाबऽ दुआरे नहि हम अहाँके अनलहुँ। ऐं? हाँ, यो केहन दोगला टाइप के इंसान छी अहाँ। की भेलै? हमरा कहले के ने कुछो कि अहाँ के जिंदगी भर साथ रखब, आ हमरा कोन प्रवचन सुना रहल छी? पागल छी? एतऽ जे छै से शरीर इंसान के साथ नहि दै छै। हम अहाँके क्या घड़ी साथ देब? ओ जब मारतै हमरा दू डंटा, ताहिके बाद हम जीबो करबै? बहुत कसाई छै सार। पूरा खानदान जे छै से हमरा एक घंटा के प्रेम छलै। रास्ता के माल सस्ते में आ गया। बौआ, ए, दीपक, कहलियै- इधर आ। कहलियै, हिनका काका, से हिनकर पुतोह नहि सम्हरै छनि। एक मिनट, एक पुतोह के उदाम छोड़ि मिनट, देलखिन। एक मिनट कनिया, एक मिनट बौआ। हाँ। जो तू एते समझदार छला, बुझनिक छला, तो तोरा हम कहलियो जे हमरा पुतौआ के घुमा के ला, तो तू कतऽ लऽ के भागि गेला? काका, हम भागल नहि छलियै हन। पूछक, पूछक, हम समझाबै खातिर अनने छलियै हन। आइ रोड पर में समझैतियै, भरि गाँव के लोक सब तोरा देखतऽ। ताहि दुआरे हम समझाबऽ खातिर घर पर अनलियै जे चलो घर पर जाकऽ समझेबै। कोनो बात नहि, तू समझा देली ने, आब हम लऽ जाइ छी अपना कनिया के। चल चल। एक मिनट, एक मिनट, एक मिनट, कनी बौआ से एगो बात पूछे छी। खेला करा कहीं कहीं तन हमरा नहीं जाय कि अहाँ के छोड़ के, हमारे साथे रहब। अखन अहाँ चलि जइयौ ने। देखियौ ने, दुनू आयल छै आ दुनू तमसायल पितायल छै एतऽ। एहिसँ पहिले जे ओ डंटा उठाबै, एहिसँ पहिले अहाँ चलि जइयौ। आओर जाइसँ पहिले साड़ी दऽ दियौ, जाइसँ पहिले दऽ दियौ। अरे, हमरा देलनि साड़ी? नहि, नहि, बस बस बस, दोस्ती ओते तक छलै हन, अब बात खत्म भऽ गेलै। लऽ जा, लऽ जा तू। चल। कनिया, चलू सुहरदे मन से घर। लऽ जा। चल। गेलै, गेलै। भौजी, लिअ साड़ी, साड़ी लिअ। ई छलै हन कोन वाला? चौरचन वाला। ई कोन छलै हन? जे भी होय। और ई कोन छलै हन? जे भी होय। ई सब साड़ी चूड़ी अहाँ छै और आइसँ काम काज कऽ कऽ सारा रुपैआ अहाँके। अहाँसँ बढ़ि कऽ दुनियामे कोइ छैहे नहि। अहाँके हाथके बनायलमे कते मिठास रहैए। ओ धोतिया कोनो काजके नहि छलै, कोनो कर्मके नहि। बाप रे बाप, ओ तऽ हमरा सोहाय नहि छलै, ओ तऽ ओनाहिते लऽ एलियै। अरे चुप करू, रंग बदले में तऽ अहाँ एक नंबर के माहिर छी। ऊ आयल तऽ अहाँ हमरा से साड़ी छीन के ओकरा दऽ देलियै आ ओकरा से छीन के हमरा दऽ देलियै ना। अहाँ कम खेल खेलाल करू। कहली समय समय के बात होइ छै। कहलहुँ ने, नाव पर कखनो गदहा, गदहा पर कखनो नाव, उएह वाला बात छै। खाना कथी बनेलियै हन? दियौ ने, दियौ ने, कथी खाना चल जा, हमरा से नहीं खाना ताना मांग। बुझक, कतऽसँ रेडीमेड वाली के अनलहुँ आओर ओहो छोड़ि कऽ चलि गेलै। इएह भौजाइके देखऽ पड़तै आब। भौजी। चलू। देखलियै दर्शक बंधु, अखुनका युग में लोग ककरा पर विश्वास करते? भेजने छलै समझाबै लए आ से हमरा घरवाली के लऽ के भागि गेलै हन। ई सब हेबाक चाही है? जे गलती ऊ केलक हन से गलती अहाँ सब कखनो नहि करब।